नया बात छै जे आँय? सब दिन होइते रहै छै अंगना। ओकर साउस छै ने से बड़ बदमाश छै। पुतोहो कोनो कम नहि छियै। अहाँके पेटमे दर्द होइए? पेट ममरैया जरै छी, चाउरके भूजा खा लेली से पेट ममरैया। नीक जकाँ करऽ पड़तै ने। अहाँके कहै छी नहि खाउ ये तऽ अहाँ तऽ आओर रुचि धरैए कहै छी। आब जीव से पनिगर चीज किछु छै दुनियामे? मन होइए खा लै छी। तऽ नहि पचैए तऽ कथी लए खा लै छी? अहाँके गैसके शिकायत यऽ ने। लेकिन बुझाइ छै आब पेट हल्का भऽ गेलै हमर। हँ। भेल अहाँके? गे, करबै तऽ ए बेहाया औरत सब। के बजै छियै? ए, घंटी तोरा सबके लाज दबाइ नहि लइए। होइ छौ? ए, हट। बेहाया औरत सब एकटा। कनिको ये लाज ई शरम बुढ़बा नहि होइ सब दिन के छै। खरोस एहिमे रहिए गेलै ने। आवाज हँ। उठतौ, ए? आ सुनू ने, भैया, हँ। बुढ़बाके एहिमे मजा उखाड़ि कऽ चखाइए बैस देबै। जाइए झाड़ा से फिरै। सब दिन गारि पढ़ै छै। हँ। कहलियै की हँ। ई बुढ़बा के आदत केना छुटतै हम कहू? बोलू ने। कनिको लाज शरम हे होइते नहि छै। बिहान से आयल ने तऽ हक के झाड़ा फिर लेबा, झाँप के चलि जायब। चलू आलू रोपै चलू, छथिन। अबैया झगड़ा करब। ए, चल भगला भगला कता आय, लाज नहि होइ छौ तोरा सबके? आय आलू रोपै लए कहता, आबि कऽ एहिमे झाड़ा फिरै जाइया, कनिको शरम नहि छै। पता नहि जन्मा जन्मा कऽ हमरे खेतमे छोड़ि दै छै झाड़ा फिरै लए। कह कहू तऽ, एहिमे जे झाड़ा फिरै छै एहिमे आलू कोना कऽ रोपबै हम? आइ खेलै छनि, टमाटर भऽ गेल छनि। आइ जतऽ बन झाड़ीमे से नहि जोतल कोरल देखै छथिन ताहिमे अबै छनि, आब गाड़ि कऽ बैसै छै झाड़ा फिरै लए। अढ़मे जा कऽ फिरती तऽ कीड़ा मकोड़ा काटि लेतनि। कहता कते जन लगा कऽ आलू रोपै लए खेतके जोतबेने छलहुँ हँ, आब तऽ लगैए हमरा ओगरबाइ करऽ पड़त। देर भेल जाइ छै, हमर छोरा कानऽ लगतै। चलू ने, बुढ़बो चलि आइ तऽ बुढ़बोके आबैके टाइम भऽ गेलै। जल्दी जल्दी। ये बुढ़बा के देखऽ पड़तै ने। अखन नहि आयत, चलू ने तब। चल एतै बैसा के। बैसू, ओने घुसि कऽ बैसू अहाँ। हे घुसकू न उम्हर। भेल दीदी? हँ, कनि देर रुकू ने। हँ, बुढ़बा से डर लागैए। बुझाइ छी भऽ गेलै। भऽ गेलै? हँ। बुढ़बोके आबैके टाइम भऽ गेलै। सुनू ने। की? दुनू हाथे जल्दी जल्दी झाँपू तऽ। हँ, लगैए आइ मोगिया सब कतहु नहि झाड़ा फिरलक। काल्हि तेहन के चपेट मारलियै ने आ कि डरे आइ नहि आयल, आ कहियो एबो नहि करत। आइ आलू रोपिए दै छियै। लाठी राखत। हँ, छौड़ाके कहने छलियै हे रौ, आ जल्दी अभी आलू बिया कोदारि लऽ कऽ। एहि सार छौड़ा सबके की छै, जतऽ कोइ भेट गेलै गप करैत हेतै। ए अच्छा, ताबे हाथेसँ पात बना दै छियै। एतै तऽ एक एकटाके आलू गिरेने जेबै आ कोदारि लऽ कऽ चढ़ेने जेबै। एहिठामसँ शुरू करै छी। हँ, एक पात एना कऽ दऽ दै छियै। हँ हँ, एहिठामसँ करै छी। बाप रे बाप, बाप रे बाप, ई पूरा हाथ गिला गेल। अबै छै कोदारि तऽ एकरा काटि कऽ फेंक देबै। बाप रे, आब बुझि गेलियौ, ई जरलाही मौगिया सबके काज छौ। है का झाँपि देलकै। आब नहि हम किछु करबो, लगैए पूरा खेतमे हेतौ, पूरा खेतमे हगले हेतौ। बाप रे बाप, जब भेटा गेलै चिन्हने नहि छियौ। जहिया देख लेलियौ तहिया ई लाठी हम छोड़बौ नहि। हँ, दऽ देबौ लाठी। हँ, कहता कहियो नीक जकाँ नहि रहबे गे। बियाहल छै तऽ घर नहि बसबे, घर उजड़ि जेतौ। हँ, नहि सास सब पड़तौ, नहि ससुर सब पड़तौ। आ यदि कुमार हेबे तो ओहि पोपटवा सनके घर वाला हेतौ तोरा। हँ, सब दिन पोपटेले रहबे। हँ, कहता नहि, बाप रे बाप, आब लाठियो केना पकड़ब? लाठियो धोअ पड़त। आ रुक जा। हँ, एना कऽ पकड़ै छै। हँ, बाप रे बाप, नाच कऽ देलक। आ छोड़ा, ई बुझ दिवा छोड़ो, नहि जाने कतऽ मरि गेलै आलू लऽ कऽ।